लुखिया देवी का घर है। ये क्या सोच लिया है? ग्रुप का पैसा बार बार उठा लेता है, किस्ती देने में इसका बुखार लगता है। आज ही इसका माजा हम चखाएंगे। ये सोचता है ऐरी बुरी है, हैं? ललमुनिया कहीं नहीं पहचानी है। आज हम बताएंगे। लुखिया देवी है, लुखिया देवी। ये माय की हे भगवान, हे माय ओही दिन वाली मौगी आयल छी ग्रुप वाली। बाप रे, पहिले लग तारा चौकी तर में लुका देती रहे, एक नंबर के ढल ले। लुखिया देवी है। हाँ? देखो ए किधर तुम घसक रही हो? तुमका दिमाग और सठिया गया है क्या? ए कल कोनो घसक बे, चौकी पर बैठल छै, बोलू की बात? ये पहले तुम बताओ, जो ग्रुप का पैसा उठाने में बहुत आपको मजा आया, बहुत इंटरेस्ट आया, बहुत स्वादिष्ट लगा, अब पैसा भरने में बुखार लगला है तुमको क्या? की कहूँ मैडम जी, मैडम जी एक महीना से बुखार है। कन्या हमर हाल खराब है, तुम कह दो पूछ। क्या बोले? ए, दिमाग सठियाल है क्या? गुप्त गुप्त कहलियै पीछे से लोग कि कुछ घर बात- के स्थिति कनि खराब भऽ गेल छै अखन, बुझली बात एहन छै, अहाँ लग पाइ रखने रहथिन माय। अच्छा। लेकिन की भेलै, गबरा में महींस डूब गेलै तऽ ओकरे निकाले पकाले में पाइ लागि गेलै। हाय। आ दोसर में जे पाइ रखने रहथिन अहाँके दियला, तऽ भनसा घर में आगि लागि गेलै तऽ बिजली से। सुनिए। तऽ ओहे खड़ा कैलियै तऽ नहि दे पैली अहाँके। बज्जर खसरा, ऐसा ऐसा बात जो प्रश्न उठा रहे हैं, मैं कुछ नहीं सुनूंगी। भैंसी डूबे या कोई मरे चाहे जरे, उससे हमको कोई मतलब नहीं। ग्रुप का दोसरा बेर पैसा- में देती रहे तऽ कल ही गहूम पटा ये तो ले। आ गवर्नमेंट कल का है ना। गहूम पटा लेलकै तऽ उ अखने अबते होतै गहूम वाला ये अथी वाला पहले कहिए बोर्डिंग वाला। क्या सोचे, जो बाप का जिम्मेदारी चल रहा है, जो ग्रुप पर का पैसा उठा लिया, सधाने में जो है सब भैंसी डूब गया था, ये हो गया, एना केना पटौनी का बजै तो छियै? करंट आग लग गया, किछ नहीं हम समझेंगे। आपको पैसा देना होगा तो ये पता है, जो आपका है तो गवर्नमेंट का है। किसी का पैसा छुपा लेगा तो छुपेगा, देखिए बचाएगा। मैडम, रहते है तो दो नहीं देती रहा, अहाँ मजबूरी बुझ जाओ, अगला महीना में भर देब। आ ऊपर से अच्छा। मियादी बुखार हमरा सास के एक महीना से आपका भेल मियादी अछि। बुखार सास के लग रहा है। मेरा छोट छोट बाल बच्चा है, वो बार बार कहता है ऑफिस वाले गवर्नमेंट का आदमी आता है, ललमुनिया तुमको खींच करके हम ले चलेंगे, और जो पैसा नहीं तुम लाते हैं शहर से, तो ये बताइए जो क्षेत्र से हम पैसा नहीं देंगे तो मेरा खींच के ले जाएगा, तो मेरे बच्चा को दूध पिलाएगी तुम्हारे सास? हैं हैं, हमरा तो दूध कहिया सूख गेल, हम कहाँ से पिया हैं? तो मेरा छोट छोट बच्चा है, उसका क्या हाल होगा? देखियो मैडम जी, रहते रहे तो हम दो देती रहे बुझलिए, लेकिन नहीं हम मजबूरी बुझ जाओ। देखो हमें देख रहा सोना चांदी तो ले ली। अच्छा सोना चांदी वो हमने समझे कि जहाँ से पूछो, मेरे पीओ आया है, पूछिए इससे। नहि होइ छै ने तऽ ई सब भागऽवला नहि छै, पाइ लैए के छोड़तै। तऽ कहलियै सोना चानी जे हमर छी घरमे बक्सामे धयने रहतै, बेच के दऽ देथुन। हैं, पागल छा, सोना चांदी बिका जाए तो फेर नहीं हो जाए। अरे क्या सोच रहे हैं, क्या गुनधुन गुनधुन कर रहे पाइ हैं? व्यवस्था करै छी। नहीं कुछ बैठ। ये कौन आ गई? जा। हमर नाना दै छी। बेटी छै हमर। और बेटी है। एकरे पढ़ावे में ना मेंटल में लोन उठा के एकरा खर्चा करिए की है कमी। हाँ। मैडम जी कहली अच्छा की- इसको सुनू ना, पढ़े लिखे कहली है। की हाँ पढ़े, कहली की एगो किस्त आरो दे देते 5 लाख होला ते का बियाह कर देती। अच्छा दो बार तो सधाई नहीं, अब तीसरा जो किस्ती लेने के लिए तैयार है। तेसर में सधा दीतियै। तुमका तो शादी विवाह हुई नहीं रहा है, तो एक काम करते हैं, जो इसी का बेटियों को खींच करके लेकर के चलते हैं। ठीक। और जब ऑफिस वाला आएगा तो सारे कहानी उसको हम बता देंगे, नहीं तो ये पैसा देने वाली नहीं है। ठीक है, ये तुम रखो। हाँ, मान गेलिए मैडम जी, कोनो बात नहीं। तऽ जा। 5 लाख वाला लोन सुनो। पास कऽ देबै। हाँ पास कर देंगे 5 लाख ए नहीं, बड़ा 10 उपकार बाप होत, रे, गोर लगै छी मेहरबानी। मैडम जी। हमरा ननद के बियाह भऽ जेतै। ए बच्ची इधर सुनो तो, जाय जाय जाय, इधर नाम सुनो। पूछ हमरा के अरे तू धोआ पढ़ल धाजा लिखल हो ना। बुझाइ देखथिन। हाँ हाँ जो तब तोरे बियाह ला इधर लेबै। सुनो, तुम्हारे मतारी दूगो ग्रुप उठाया, अभी तक पैसा नहीं दिया, तेसर ग्रुप 5 लाख फिर रुपया मांग रहा है। चलो जिस दिन ग्रुप का पैसा लेकर के तुम्हारे मतारी और भौजाई आएगा मेरा ऑफिस में जमा करेगा, उस दिन तुम छूट करके आएगी। ओकर समझ रहे हो? अच्छा, छोड़िए मेरा हाथ। मैं छोड़ूंगी क्या? लाओ। जा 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 चलो my चलो चलो my चलो नेने वहाँ जाइ पे गाड़ी छै। लगा चलो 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 जा जा हे गाड़ी लगा है। धर धर देखियौ my लऽ गेलै। जाय दहो, बियाह में कम से कम 10 लाख रुपया खर्चा, जाय दहो मैडम अपन कर। My भकेला कहै छथिन। बैठ। आँय बाप रे बैठ, बाप, छोड़। बेटी के लऽ गेलै ने बजै छथिन हिन। है तो की करिए, और एक तो समूह भरा, ऊपर से ओकरा बियाह में 10 लाख खर्चा करा, सब मैडम यहाँ के तो छोड़ा ना अपना आर के तो ड्यूटी। हाँ से तऽ कोनो हाँ। तऽ ओकरा से बियाहे कऽ के ओकरा रखतै की। छोड़ा छोड़ा। ठीके छी, चलत ने खिचड़ी चोखा खा ले। चल आब तऽ चैने से सुतबै, कोन टेंशन।